धानु सना हो बाबू, धानु सना हो, अरे धानु सना हो बाबू, धानु सना हो, हमर कनिया के हाथ टूटलै, धानु सना हो, हमर कनिया के हाथ टूटलै, धानु सना हो बाबू। आइ जे हम सब काम हमरा से करवा ले तू, सब काम। की करबा हक बाबू? अच्छा, हमर हाथ टूटले हो त कते नीक नचै छै, गाबै छै, खेबै पीबै नचबै सुतबै। हां, तू धान उसनैत रह, दुनू बाप बेटा एहने करैत रह, एहने भरि जिंदगी करऽ पड़तौ। हमरा कनिया के हाथ टूटि गेला तें, नहि तन उ बेचारी सबटा धान उसैन। हुआ रौ, हाथ टूटि गेलौ तो एको हाथे नहि कऽ सकै छै रौ। है हमरा सिखबै छै तू? एक हाथे वाला चीज है। ता क्यों नहि लगा सकै एहिमे छौ? ताव आँच केना लगेतै? अगर जे ताव पर रहतै तऽ आओर लहर मारतै गरम से, बुझलह? हँ। तोरा की नहि करऽ पड़तौ ओकरा कारण, तू हमरो करबाबै छै तू परिवार कारण। एहिके झाँपा ना, झाँपा ना, ले ना तू झाँपा। झाँप लहकि जाओ आ किछो ओहिसँ हम नहि झाँपबो, हम चलन दियौ। बुझक बुझऽ की करै छै, अब लागल रह तू, हमरा बुते नहि हेतौ ई सबके। बाप के यलुआ हमरे पर पिन पिनाइया, हमरे पर आँय? और हम मदद कऽ दै छियै एकरा, हेल्प कऽ दै छियै तऽ आरो देखक ना हमरा पर कते पिन पिनायत आँय? अब अकेले हम कते धान उसनिए, कते उसनिए? कनि साथ दऽ दैते बाबू, से नहि देलकै साथ, आ भागलै पिन पिना के। जा, हमरा की है, जब तक धान नहि उसनेतै तब तक हम एतऽ से केना आब उठबै? नहि तऽ सबटा गिल भऽ जेतै धान, सबटा गिल भऽ जेतै आ सब केहने दुन चाउर निकलि जेतै आँय? देखक तऽ एक रत्ती कनि देखक ओम्हर आम्हर ध्यान दऽ देलियै, सब देखक गिल भऽ गेलै। देखै छह जेना लागै भात इएहमे सीझ गेलै तेना भऽ गेलै। देख, की करियै, की करियै? मौगी रहै छलै, मौगी नीक रहै छलै तऽ अपने से आन बेर धान उसैन लै छलै। एहि बेर मौगीके गट्टे टूटि गेलै, केना नहि धरफड़ा के उतरलै चौकी पर से, गट्टा तोड़ि लेलकै। आब गट्टा तोड़ि के बैसल यऽ घरमे आ सब काम काज आब हमरा करे पड़त। भौजी, भौजी। हाय बुआ, आबि गेलियै? हाँ, आबि गेली। समो ओहो, समोसा ले आबि गेलियै? कहाँ देखा तऽ। आ, रुकू, रुकू। लाओ ना, के दैया, के दैया। हाँ गाय में गए समोसा लिट्टी दोनों। गर्मे अरे, गर्मे। जे खेबै हमर पेट भर जेतै, ऊपर से एक गिलास पानी पीबै और पेट फुल भ जेतै, तो भूखो नहीं लगतै। हाँ। अच्छा ठीक है, पैसा ला। पैसा? हाँ। भौजी। हाँ, 480 रुपया लाओ ना। 480 रुपया के मांस भात खा लेली। हाँ? 480 रुपया के मांस भात खा लेलियै? आ 20 रुपया के समोसा लिट्टी लऽ के एली। की होल छी अहाँ? कनिक लाज लिहाज होया कि नहि? हमर 480 रुपया के अहाँ मांस भात खा लेलियै? हैं? भौजी, भूख बड़ी जोर से लागल छल, कनिया मार किया? कनिया मारने छल, ताहि दुआरे खेत दिसन भागल जाइ छलियै, अहाँ कहलियै। तऽ अहाँके हमरे पैसा मिलल छल हँ मांस भात खाइ लए, अपना पैसा नहि छल? हैं? भौजी। किया? 20 20 रुपया महीना कऽ सधा दे। 20 20 रुपया महीना के सधा देबै? की हो ने छी यहाँ निर्लज्जा बेलज्जा, हट बैठ हट हो गया काटि देल। हाय, केना केना के हम दिमाग लगा के चाहै छी ऊपर में हाँ बढ़ू, लेकिन बीच से रास्ता काटि देलियै। हैं? भौजी। 400 रुपया हमर खा गेलै। हट। भौजी। बजर खसे हमरा जाय के बाद कुछो कमा के लाबै ला। हट, अब हो गया काटि जा। हट। भौजी। अब की विचार ई समोसा खाय के? भाई जाओ ना, जाओ ना बड़ा ये 480 रुपया खा के पेट ने भरो, समोसा पना घर घरे नहीं छल बुझा के दिया के दैया। खा पहले ई समोसा लिट्टी खा के अपन पेट भरे छी, किया कि हमरो बड भूख लागल है। आ सबटा जब चूहा कूदे है पेट में, उ चूहा ई समोसा लिट्टी खा के शांत भ जेतै। हाँ हाँ, वाह, कते टेस्टी है समोसा। दाई के दाई, कते नीक लगे है, मोर खाइते रहू। अरे तोरी बहिनी, मौगी कते खाना करी है, एकदम मजा से खा रही है होटल से मंगा के। बाप रे बाप, कहै छलै हमरा हाथ टूटल ये, ओकरा हाथ की टूटल बाटे? लुप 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 खा रहल छै ना के लिट्टी आ समोसा ना के खा रहल छै ना। आ जा रहल छियै, नहि हम अपना बेटा के कहबै तऽ फेर कथी ले ओकरा छोड़तै कहाँ? हम जा रहल छी कहै लए ओकरा। मजा आबि गेलै लिट्टी समोसा खा कऽ, बड़ी मजा आयल। लेकिन अकरो केना छोड़बै? नहि छोड़बै। अगर कहीं कोई देख लेलकै एकरा धैल तऽ बुझि जेतै कि हम चोरा चोरा मंगा मंगा के खाइ छी, तहन जाके सबके खत्म करऽ के छै। बाप जिंदगी नहि खेलना पान आ गैर चियर के गेल परान। आइ आइ तारीख हम धान उसनने नहि छलहुँ, आइ धान उसनै छलहुँ भाई, हाथ पाकि गेल। अब बुझा, मौगी वाला काम हमरा बुते हैत कि नहि हैत? आ तैयो हवे धान उसनि रहल छी मौगी अहाँ बनि के। बुझा, की करियै? अरे छोड़ि देबै ओना तऽ आब पड़ले रहि जेतै, पड़ले रहि जेतै, ताहि दुआरे सोचलियै कि धान उसनि। रे छोरा रे, तू धान उसन। अब अब तो के तोहर बहू हाँ। मार्केट से मंगा के खूब खा रहल छौ। मार्केट से मंगा के खूब? हाँ। हौ, ओकरा कतऽ से पाइ कौड़ी एतै से ओ मार्केट से मंगा के खेतै? तोरे में से निकाल लेत तो चुरा के रे। हमरा में से? तोर के तो से। की बाजै छ? कथी लए नर्भसा जाइ छ तू जखै देखै? तू नर्भसा छी, हम नहि नर्भसा छियै। आँखि से हम देखलियौ हन। आँखि से देखल? हाँ, खाइत। आ तू कहै छली हाथ टूटि गेलै। हाँ। तऽ हाथो के हाथ टूटल छलौ ओकर? हाथ नहि टूटल छलै। नहि छलै टूटल। आयो, तोरा साथे तऽ गेल छलै तऽ तखन तऽ देखलियै ओकरा हाथ टूटल। आँय, ओ तऽ ओ बहाना मारि रहल छलै रे तोरा, तोरा तऽ थकै छलौ। बहाना मारि रहल छलै? आब की बुझै छी तू? कि बाबू सही बात बाजै छ? सही बाजि रहल छियौ। झूठ नहि ने छै? हमहूँ बाजि, हमरो पर विश्वास नहि छै तोरा? तऽ ठीक छै। चल ने तऽ देखा दे। चला, हमरा देखाबा। आ की खा रहल छौ कतऽ से की देख। खाइ है, केना की चल करै तऽ है, देखा दै छौ तोरा हम। आँय, मौगी हमरा साथे एते बड़का छलबाजी करत? आँय, एते बड़का तोरा छलबाजी बेच करत? तऽ कहियो ने कहियो केहन छट्टा छै तोहर कनिया से। तोरी बहिनी हमरा जब बेचतै से ओकरा पावर है से एते देखै पावर दिहे। भऽ गेलै। तऽ पावर नहि छै। चलो तऽ कहाँ? अरे तोरी लास्ट बस, लास्ट लिट्टी बचलै हँ, एकरा खा लै छियै आ पानि पी लेबै एक लोटा, आराम से सुति रहबै। सुति रह ना, सुति रह, खा के आराम से। मर्दाबा खेलकै, पुरबा खेलकै कि नहि? कोनो तोरा कम। तू सुति रहबे आराम से। बाप रे सुता बाप। देबो हम अखन तोरा। और सुता देबो हम। रे बच्चा का के कोन गट्टा टूटल छौ? या गट्टा टूटल छौ? तोड़ दियौ, तोड़ दियौ गट्टा, गट्टा तोड़ दियौ गै। आँय, बाज ना। गट्टा तोड़ टूटल छौ रे गट्टा? मरबै एक नंबर के हारा संग छौ। आँय, एने हम बहु में ले गेलहुँ, तू एने लिट्टी खा गेलह। पेट में के खोना बनेला भूखे तऽ की करू हम? हाँ, बड़ खाउ के बारे में तोरा। हमर लिट्टी लागल। गै, तू पहिले हमरा से गप। हमर लिट्टी लागल। मौगी नहि चल। की कहै छी? मारि दियौ, मारि दियौ तोरा। ओ भाई, एने हम कोनो बात बाजियै कि साला के एने तऽ बाप बाप केने है नीचे खाइ जाय भऽ गेल खेल। ठीक नहीं होता, उन्हें घाव बन हमर लिट्टी खा लेलकै। आ तोरा मुंह में घाव नहीं भाव, तोरा मुंह में नहीं भाव गए। तू बाहर पे निकल, बाहर का लावा डंडा बाबू लावा, चार मार के मैं मार। ले बाबूजी, हमर लिट्टी खेलखिन, डंडा केला देलखिन। आँय? दिया ना दिया, मार दियो, मार दियो गए। अरे खाना पीना बनबै के तू नाटक कऽ लेले, नाटक कऽ लेले कि कहली हमरा गट्टा टूटल है से खाना पीना नहि बनबै पड़त? हैं? एते बड़का ढर्रा धऽ लेबा तू? अरे घर में के है गई दोसर तेसर के हो? एगो स्याह हो तोहर, आ एगो ससुर हो, आ एगो अपने छै। हैं? तीन पेट खाना बनबै ला तोरा बड़ भीड़ भऽ गेलौ। तीन पेट अहाँ के भोजले छल तऽ हमें बना के खेबै छलै, सबके खाना हमें बना। आय? गे, हमर भौजैया अखन नैहरा में है ना गे, नैहरा में है ना। और इन सबके एको दिन अहाँ कहलियै कि अहाँ के देह हाथ दर्द होया कि की होय? हाँ, लाओ हम एक दिन बना दै छी, कहली कहियो? आय? बुझा देख जाग, देख जाग, मन तो होया हुआ छै। अपना एकटा काम अरे मर्दाबा जे एते खटै है कान, हैं? तो ओकरा देह हाथ नहि दुखाय है? मर्दाबा एकेटा काम करे, लेकिन मौगी के घर में 50 गो काम करे पड़े। मर्द के बेसी टेंशन रहै छै, महिला के नहि रहै छै। हमरे भरि रहै छै। टेंशन रहै ने है, टेंशन रहै सबसे भीतर काज तऽ भेलै तोरा पाइ कमा के घर में आननाइ। आँय, भेलै कि नहि? कतऽ से हम सब जाइ छी, कहाँ कतऽ रेक पॉइंट पर जाइ छी, बोरा के पट्टा उठबै छी, तकर बाद एक भोरी करै छी तऽ साँझ के आबै छी। हम सब के खून जरबै छै शरीर में खून, अहाँ सब छै आ पंखा में लना कर। अब तोरा सबके एगो काम रहि गेलो हबे, चूल्हा चौका, बर्तन बासन आ खाना पीना, ये तीने चारि गो के काम में तोरा सबके बहुत भीड़गर भऽ जाओ, बहुत भीड़गर भऽ जाओ गे। अहाँ के आब तब शासन करबाक चाही। लिट्टी खा के हमर तब कथी तब? अहाँ अपने पेट भरब, हम सब भूखे। तू सोचली कि हम समोसा सब मंगा के पेट भरि लेब आ से क्या ससुर के अपन भूखले सुता कते ने कतौ से रुपैया नहि छल, कतौ से नहि छल। लोक के मौगी सबके देखी गन गे, गाँव घर के मौगी सबके जाके देखी गना की करे है। अखन धान उसनी के टाइम है, धान उसने जा जाय है गन। दू दू बीघा के खेत के धान सब आनि आनि के घर में आ उसन रहल है, आ तोरा बुते एको बीघा के खेती के धान नहीं उसनन पार लगतौ। आ तै के बहाना तू बना लेला से गत्ता टूटल है, हमरा से कोनो काम नहीं करे पड़त। इएह काज करे छे। बाप रे बाप, जो खाना पीना बना देना, धान उसना ये कनो तब जो देखी देखी धान के देखी देखी धान के देखी उठते हमरा से उठतो कि उठा देबो हम उठा तोरा। लेबै हम, उठा लेबै। बाप रे बाप, बुझियो तो यो सब्सक्राइबर बाबू, आइ काल्हि के जनाना सब केहन भऽ गेलै। आँय बुझियो, आइयो खाना पीना बनबै खातिर भीड़गर काम भऽ गेलै, ओ भीड़गर भऽ गेलै यौ। यो मर्दाबा 2 गो रुपैआ कतेक मुश्किल से कमा के आने है आँय ओकरा कते भीड़ पड़े है आ तब 2 गो रुपैआ कमा के आबै है आ तब घर में दही घरनी के तब घर में जोड़ि चीट के दै है ताहि पर भाई करे में देखियो कते भीड़ लागे है आँय एना करबाक चाही। अखन धान उसनी के टाइम छलै, धान उसनतै जर जमाना छलै, मर्द पुरुष तऽ भाई 2 गो रुपैआ कमाइ लए जेतै बाहर भीतर आँय कि घरे में भाई चूल्हा चौका करैत रहतै यौ, एना करबाक चाही। से हमर बहू देखियो केहन नाटक केलकै, खाना बनबै खातिर कहलकै हमरा गट्टा टूटल यऽ आँय, दाहि दाहि पट्टी सब बान्हि के राखि लेलकै, से की मर्दाबा सब शक कऽ लेतै सही में टूटल है आँय। लेकिन जे गलती हमर कनिया केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे घर के घरनी छी तऽ घर के सबटा काम काज करियो, खाना पीना बनैयो, बर्तन बासन करियो, चूल्हा चौका करियो आँय, आ जे काज है घर के तऽ घर के घरनिये करे है, मर्दाबा नहि करे है। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब जेहन गलती हमर बहू करै छै।